हाँ कतऽ जाइ छह देखै नहि छी बौरे हमरो धान केला देखन पूरा सबटा साफ कर देलकै के तोहर चीज की साफ करलक हमर तऽ पूरा रात साफ रात करि साफ देलकै। कर सुन ने, देलकै की कहिया हमर जे खेत छै ने हां बोला ने तोहर तऽ इएह तू छियै भर हाँ। हाँ तऽ ओतै की करलकै बुझली की करलक एक कट्ठा मे केलै लगाना छै बुझली हाँ। आ उ केलै की कहबो सब काटि लेलकै कोन घास। घसबानी आबै छौ नहि आबै छौ सबटा केलै के पूरा काटि देलको यौ हे तोरी रातो के चल आबैत रहै छै हमर देखो ने नहीं उएह घरे आबै छै सुन ने। 6 बजे 6 बजे देखै उएह छी कहली आइ जाइ छियै सीआईडी लगा के के काटे छै देख के आबै छियै पहिले चल तऽ हमहूँ ओही में छी चल चल। हमर तोहर काट लगत बुझल हम हमर ओएह काटैत हाँ, हेतै चल, की और के चल, काटैत हेतै हाँ चल, चल देख चल, के चल वाला एते तऽ मारबो करतै बराबर काटै छियै भागै छियै देखतै तऽ मुँह खाली बोलतै केलै मे घास काटि रहल छौ रे हां काका देखै छियै एक गोड़ा के केना छै ओइ केला में उएह ने चोर सब दिन काटि लगै- काटे ला आबै छै। लगै तऽ छै ओहिना ओहो दिन हम देखने रहियै इएह कपड़ा रौ, पिन्हने चल तऽ चल तऽ चल चल तऽ कनि लग सटै छियै चल हाँ चल तऽ रौ चुपे साथ चल नहि तऽ भागि जेतै तू ओहि दऽ के जोता तू ओहि दऽ के जोता तू अगाड़ी से गेल हम ओहि दऽ के जाइ ए, कथी करै छियै हाँ रो बाप रे पकड़ा गेलै हाथ क्यों या तऽ काका हां घास तऽ घास तऽ केलैयो काटि लै छी तऽ हमर एहि सब केलै नहि काटलियै तऽ ओहिना ई सब अथी एयर मे केलै रे के काटलक हम काटै नहि केला नहि काटले की पता की काटलक तऽ घास काटै छी तू तऽ केला के काटतै बरे हँ रौ ई देखै छी कोन कहाँ मशीन लए के देखै छी कतरने जाइ छै लागै छै कलै के केलै के पूरा कतरने गेल छै देखै छी हँ एकरे सबटा काटि लेलकै यहाँ एकरे करे करे हसुआ छीन हसुआ छीन हसुआ छीन नहि नहि रौ हसुआ ले हसुआ ले हँसिया ए, छोड़। हसुआ ले नहि नहि रे, रे, नहि नहि रे ई हसुआ ले ली बोरो ले हां ले लिअ आइ एकरा दै के काम नहि छै हाँ। आइ चल आइ गाम पर पंचायती राखबै बड़ जे हमर जते मेहनत छै कनिये महग लागलै 500 टका किलो बिया आनि कऽ केला हम छिटलियै से केला के काटि के जे लए कऽ जाइ छै बच्चे गाय मे लग छिटले छै। छियाबै छै की करै छै नहि करै छै तखन फर्दर आर 2 महीना ए। पठा देतै तऽ केस काटती तब ने रौ देखी केला यार पूरा सफा कर देना ई कोन कहाँ दबिया के भए हसुआ आनि लेलकै ये, देखै छियै तऽ इएह मशीन चोर रे कतरे वाला लागै जे हमरा काका हौ बुझलह हाँ रोजना जे ओतऽ जे छलै ने धान के हाँ। ओतऽ रहै ने हमर हँ लागै छै ओना 2 मुट्ठी इएह लागै छै काटने से इएह काम आधा हो कट्ठा? हो तऽ चोर पकड़ा गेलै हँ आइ रखता हमहूँ ओहि दिना जाइत रहियै तऽ आब देखने तो रहियै। भरदना तिराबे एकरा हम नहि काटने छियै दोसर के काटने आ तोही नहि काटली तोरा हमरा पकड़ली तऽ तोरा पकड़बै कि ओकरा पकड़ल जेबै ओकरा पकड़ल जेबै आँय तब ने कहै छै तेरा ठोने छोड़िया काका हो जाइ छौ बड़ा लागत तू अपन आयो रौ पंचायती बैठेबो नहि नहि हे रौ हाँ। छोड़ दह आइ चल काका अपना आरो घर हाँ चल रुक चल रुक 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 ए कल रुकबै रे ए रुक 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 अरे ले एक एक बेर मैप कर दे बुझली फर्स्टे टाइम छी फर्स्टे बेर देखबो करली हाँ। बुझली बुझलक का ओहि चलते कहै छै एकरा माफ कर दह समझा बुझा दह हाँ। दए दह पठा दह दोसर दिन जेतऽ ने तब ओकरा छोड़िह ने ई छा तऽ लागै छै बुधियारे जकाँ बात करै छै से तऽ ना, सही छै। नहि कनि सब कनि कहै छै छै की हाँ। कनि छै ई चैलेंज एकरो छै गप कनि। मानऽ पड़तै के बात तऽ ठीके कहली बौरे आब तऽ हाँ। काटि लेलकै जान आइ तऽ- घुरे वाला थोड़ी छै इसी तऽ काटि लेबो तऽ ई मरि ए। जेतै आइ दिन तऽ फेर भी हमर खेत मे काटल केलै नहि भाई कनि रस आइ दिन से जे एली पठा दह तऽ कचियो तोड़ि देबा आ बोरो के हम बोरो ओना फेंक देबो फेंक- नहि देबै आइ दिन चल दए दे रे ले जो आइ आइ दिन तऽ से जे एलै तऽ आइ तऽ ताहिमे एने एने फर्स्टे घसबानी कारण से बीघा के बीघा के हां काका देखली हां चोरबा पकड़ा गेलै ने पकड़ेले ने हाँ तऽ चारि आइ दिन चोर करतै ने तऽ हाँ। एक दिन पकड़ेबे जरूर करी। पकड़ाते हाँ हाँ चल आब दोसर दिन चलो, आइ तऽ- देखबै ने सुना ने अभी। काका हाँ आब जे दोसर दिन आते ने ओकरा छोड़बो ने छोड़बो करबो ने छोड़बा ने कराब ले देबै गाम पर पंचायती बड़का हाँ, राखबै। चलो। आ तब ओतऽ हम हरदना लै अरे हां हम्म। तोरा था छौ ने हां जे कोइ ने करै छै कमाल से बियर ला हाँ, बियर लाल करै बियर छै, लाल हमर करै बियर छै। लाल। हां चलो काका चलो चलो देखली कमाल कर देलियौ हां काका देख लियौ ने चल दर्शक वृंद सब देखलियै अपने और के जे खेत राखने छियै ओहिमे बैल झालि करै छियै तऽ ओकरा पर निगरानी करू नहि तहन केलै बुनने छियै धान लगाने छियै सब धान तान काटि कऽ लए कऽ चलि जायत नहि तहन पहरा करबै तऽ अहाँके बैल झालि बचत नहि तहन देखलियै हमरे खेत जकाँ पड़ि हेत अहूँ सबके।